नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जानकी मंदिर सौंदर्यकरण में व्यापक अनियमितता भेल मुख्य प्रशंसा। जानकी मंदिर के सौंदर्यकरण में व्यापक अनियमितता भेल पायल गेल अछि। मध्य प्रदेश सरकार जानकी मंदिर के सौंदर्यकरण के लेल लगेने मार्बल गुणस्तरहीन रहल महालेखा परीक्षक के प्रतिवेदन में उल्लेख रहल है। महालेखा परीक्षक के प्रतिवेदन अनुसार जानकी मंदिर प्रांगण में मापदंड विपरीत के गुणस्तरहीन मार्बल प्रयोग क करोड़ों के अनियमितता कयल गेल अछि। पुरातत्व विभाग केंद्रीय कार्यालय आ गुठी संस्था केंद्रीय कार्यालय जानकी मंदिर लेल सुझाव देने मार्बल आ टाइल्स फरक आ कम मूल्यांकन सामग्री लगाओल गेल प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। मंदिर प्रांगण में विभिन्न रंग मार्बल बिछाव समझौता भेल में पुरातत्व विभाग उजरा रंग के मार्बल मात्र प्रयोग कर कहने छल। ई विषय में मुख्यमंत्री से सैद्धांतिक सहमति भेलो पर काज केने में सहमति के व्यवस्था कयल गेल छल। गुठी संस्थान आ पुरातत्व विभाग सिफारिश केने से कम मूल्य रहल कमसल मूल्य रंगीन मार्बल सब प्रयोग कयल गेल अछि, जैसे मंदिर के सौंदर्यकरण में सेहो प्रभाव पड़ल अछि। रंगीन मार्बल 4000 आ उजरा मार्बल 5300 रुपया प्रति वर्ग मीटर में रहल, तहिना प्रति वर्ग मीटर के दर से खरीद समझौता भेल छल। महालेखा के प्रतिवेदन में मापदंड विपरीत रंगीन मार्बल प्रयोग कयल गेल संगे गुणस्तरहीन मार्बल प्रयोग कारण अधिक ठाम में ई मार्बल सब एखने सब फूटल शुरू भेल अछि। जानकी मंदिर सौंदर्यकरण अंतर्गत एक वर्ष में मरम्मत संभार कर 2075 मंसिर 17 गते 6 करोड़ 75 लाख 46,000 रुपया निर्माण व्यवसायी संग समझौता कयल गेल छल, मुदा समय में काज संपन्न नहि भेला के कारण से 2078 साल धरि के म्याद थप कयल गेल। मार्बल बिछाबऽ के काज में मात्र आर्थिक वर्ष 2077-78 धरि 1 करोड़ 40 लाख 35 हजार आ 2 करोड़ 90 लाख 89 हजार सहित 2 बेर क निर्माण व्यवसायी के 4 करोड़ 31 लाख 14 हजार रुपया भुगतानी कयल गेल अछि। नेपाल में फेर से कोरोना वायरस के संक्रमण बढ़ लागल अछि। एहि संगे पछिला 24 घंटा में थप 638 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2215 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 400 आ 2840 एंटीजन परीक्षण के क्रम में 238 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 2 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,959 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 218 सक्रिय संक्रमित नीक होइत अखन धरि 9,68,802 गोटे संक्रमण नीक भेल छनि। अखन नेपाल में 3,714 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। सरकार 40 माइक्रोन से पातर प्लास्टिक के झोरा प्रयोग में प्रतिबंध लगाबऽ घोषणा केलक अछि। वातावरण विभाग एक सूचना प्रकाशित करैत भादो 1 गते से 40 माइक्रोन से पातर प्लास्टिक झोरा उत्पादन, आयात, बिक्री, वितरण तथा प्रयोग में कड़ाई कर कहने अछि। सरकार के निर्णय विपरीत 40 माइक्रोन से बेसी पातर के प्लास्टिक के झोरा प्रयोग, उत्पादन तथा बिक्री कयल गेल तऽ वातावरण संरक्षण ऐन 2076 आ वातावरण संरक्षण नियमावली 2077 बमोजिम कार्यवाही होबऽ विभाग जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने सेहो सरकार पातर प्लास्टिक के झोरा प्रयोग में प्रतिबंध लगैलो पर ई कार्यान्वयन होबऽ नहि सकल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी स्पेन, रूसी महासंघ आ डेनमार्क के लेल राजदूत नियुक्त केने छथि। स्पेन में शर्मिला पराजुली ढकाल, रूसी महासंघ में मिलन राज तुलाधर आ डेनमार्क में प्राध्यापक डॉक्टर रामस्वारथ राय के राजदूत नियुक्त कयल गेल छल। मंत्रिपरिषद से राजदूत में सिफारिश केने बाद हिनका सबके नाम संसदीय सुनवाई समिति सुनवाई के बाद नियुक्ति के लेल अनुमोदन केने छल। एहि के बाद भारत के लेल नेपाली राजदूत डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा, भूटान के लेल गौरव आवासीय राजदूत में नियुक्त भेल छथि। सर्लाही से प्रतिबंधित लागू औषध गांजा बरामद कयल गेल अछि। सर्लाही के लालबंदी नगरपालिका 16 स्थित प्रहरी के गश्ती टोली बा 6 च 86 66 नंबर के पिकअप गाड़ी से 45 किलो गांजा बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। पिकअप गाड़ी शंकास्पद अवस्था में रानीगंज दिस जा रहल भए के संगे एहि के गाड़ी के पाछा केने में मिलन चौक स्थित जंगल नजीक गाड़ी छोड़कर चालक ओतऽ से फरार भेल प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी पिकअप गाड़ी के पछाड़ी भाग में फॉल्स बटन बनाकर नुका छुपा कर रखने 5टा पोका लाल रंग के आ 1टा पोका उजरा प्लास्टिक के बोरा में बेर कर जमा 6टा पोका गांजा के बरामद भेल सूचना अधिकृत प्रहरी नायब उपरीक्षक विजय यादव जानकारी देने छनि। संगे फरार रहल चालक के खोज तलाश भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। सर्लाही में 2टा भारतीय नंबर के मोटरसाइकिल एक दूसर में ठोकैला से दुर्घटना भेल संगे एक गोटे के मृत्यु भेल संगे एक गोटे घायल भेल छनि। बलरा नगरपालिका 7 डुमरिया में सोम दिन राति उक्त दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने छनि। बीतल राति 8:30 बजे भेल दुर्घटना में गंभीर घायल अवस्था में भारत घर भेल अंदाजी 35 वर्षक शंकर पासवान आ 27 वर्षक रोशन पासवान रहल छनि। दुनू गोटे घायल के इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल मलंगवा लऽ जाओल गेल में इलाज के क्रम में शंकर के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। दुर्घटना के संबंध में आवश्यक अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलनि। सभामुख अग्नि सापकोटा कोरोना संक्रमण पुनः बढ़ैत गेलाक बाद मास्क प्रयोग करऽ लेल आग्रह केने छथि। प्रतिनिधि सभा के मंगल दिन के बैसार में सभामुख सापकोटा कोविड-19 के संक्रमण दर बढ़ैत जा रहल कहैत संसद के बैसार में उपस्थित भेल समय मास्क प्रयोग करऽ संगे बाहर में सेहो एक दोसर के मास्क प्रयोग करऽ लेल आग्रह केने छनि। साथे ओ आवश्यक सतर्कता अपनाबऽ लेल सेहो आग्रह केलथि। पिछला समय नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ैत गेल संगे 3000 से बेसी संक्रमित आइसोलेशन में रहल जानकारी देलथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड जापान भ्रमण में जाय लागल छथि। नेपाली जन प्रगतिशील मंच के कार्यक्रम में सहभागी होबय लेल प्रचण्ड साउन 21 गते जापान जाय लागल मंत्रालय जानकारी देलक अछि। माओवादी के केंद्रीय कार्यालय के अनुसार ओ साउन 22 गते नेपाली जन प्रगतिशील मंच के अंतरक्रिया कार्यक्रम में सहभागी होबय लेल वाह देश जा रहल छनि। हिनकर जापान के आरो कोनो कार्यक्रम सार्वजनिक अखन नहि कयल गेल अछि। संगे प्रचण्ड साउन 25 गते स्वदेश फरबाक कार्यक्रम रहल अछि। करार आ ज्यालादारी में कार्यरत रहल कर्मचारी के हटेने बाद ओ सब गोटे धरना में बैसल छनि। सर्लाही के कविलासी नगरपालिका के करार सेवा तथा ज्यालादारी कर्मचारी सब पुनः बहाली के मांग रखैत धरना में बैसल छनि। बीतल असार 12 गते कविलासी नगर कार्यपालिका के बैसार सँ करार सेवा में कार्यरत कर्मचारी सबके साउन 1 गते से म्याद थप तथा करार नवीकरण नहि हैत निर्णय कयल गेल छल। उक्त निर्णय से कार्यरत अस्थायी करार सेवा के कर्मचारी सब प्रति अन्याय भेल कहैत निर्णय सचिया क पुनः पद बहाली करऽ लेल ओ सब गोटे मांग सहित आंदोलन में उतरल छनि। बीतल 6 दिन से नगरपालिका कार्यालय अगाडि शांतिपूर्ण धरना में बैसल करार तथा ज्यालादारी कर्मचारी सब समय में मांग संबोधन नहि केलनि तऽ कड़ा आंदोलन करबाक चेतावनी समेत देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आजू सोन चांदी के दाम घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ आइ के कारोबार दर तोकैत मूल्य घटल जानकारी देने अछि। एहि संगे आइ सोन के दाम प्रति तोला 300 रुपैया आ चांदी के दाम प्रति तोला 5 रुपैया से घटल अछि। महासंघ के अनुसार आइ छापावाल सोन के दाम प्रति तोला 94,200 रुपैया रहल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम तोला के 93,700 रुपैया रहल अछि। काल्हि खन सोम दिन छापावाल सोन के दाम प्रति तोला 94,500 आ तेजाबी सोन के दाम प्रति तोला 94,000 रुपैया निर्धारण कयल गेल छल। तहिना काल्हि सोम के तोला में 100 रुपैया से बढ़ल सोन के दाम आइ घटल अछि। महासंघ रवि दिन छापावाल सोन के दाम प्रति तोला 94,400 रुपैया तेजाबी सोन के दाम प्रति तोला 93,900 रुपैया निर्धारण केने छल। एहि के संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। महासंघ आइ चांदी के दाम प्रति तोला 5 रुपैया से घटल जानकारी देलक अछि। एहि के साथ आइ प्रति तोला चांदी 1,150 रुपैया में कारोबार भऽ रहल संगे सोम दिन प्रति तोला 1,155 रुपैया में चांदी के कारोबार भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारतीय कांग्रेस के नेता राहुल गांधी के नियंत्रण में लेल गेल अछि। संपत्ति शुद्धिकरण मुद्दा में गांधी के मंगल दिन प्रहरी हिरासत में लेने अछि। कांग्रेस अध्यक्ष तथा हिनकर माय सोनिया गांधी के प्रवर्धन निर्देशनालय पूछताछ केने बाद एहि के विरोध कर क्रम में प्रहरी राहुल के गिरफ्तार केलक अछि। संपत्ति शुद्धिकरण मुद्दा में गांधी के मंगल दिन दोसर बेर प्रवर्धन निर्देशनालय ईडी में बसाओल गेल छल। नेशनल हेराल्ड अखबार संग संबंधित संपत्ति शुद्धिकरण मुद्दा के संबंध में सोनिया ईडी गेल छथि। बिहार राज्य के मुख्यमंत्री नीतीश कुमार के कोरोना पॉजिटिव देखल गेल अछि। स्वास्थ्य विभाग मुख्यमंत्री नीतीश कुमार के कोरोना पॉजिटिव भेल पुष्टि सेहो केलक अछि। अखन चिकित्सक सब मुख्यमंत्री नीतीश कुमार के आराम करऽ के सलाह देने छनि। स्वास्थ्य विभाग के अतिरिक्त मुख्य सचिव प्रत्यय अमृत मुख्यमंत्री नीतीश कुमार के स्वास्थ्य विगत 2 दिन से नीक नहि रहल समाचार भारतीय मीडिया उल्लेख केलक अछि। सोमदिन राति मुख्यमंत्री के कोरोना परीक्षण कयल गेल में हिनकर रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल छल। मुख्यमंत्री के एसओपी अनुसार इलाज भऽ रहल आ अखन मुख्यमंत्री के अवस्था पहिने से नीक रहल अछि। पछिला समय बिहार के अधिक राजनीतिज्ञ ई महामारी के चपेट में पड़ल अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पटना भ्रमण होबय से पहिने बिहार के उप मुख्यमंत्री सहित कईयो गोटे कैबिनेट मंत्री सबके कोरोना के रिपोर्ट पॉजिटिव आयल छल। बिहार में लगातार कोरोना के केस सब भेटल लागल संगे बिरामी भेल सब नीक सेहो भऽ रहल समाचार माध्यम उल्लेख केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।